अच्छा, ओहिमे कॉम्प्रोमाइज के हस्ताक्षर वाला जे प्रकरण छै, एखन जे हुनका पकड़ाव पुर्जी केलकै जी, मुदा फिरता लेबऽ के सेहो कोनो अथी छै? जी नहि, जी नहि। अच्छा। जी नहि, ओहि कोइ कॉम्प्रोमाइज नहि। एहिमे कॉम्प्रोमाइज के ठाउँ नहि छै एहिमे। ई मुद्दा एहन छै जे कॉम्प्रोमाइज के गुंजाइशे नहि छै अपने। कोइ कॉम्प्रोमाइज नहि। कोइ आदमी हमरा पैसा से तोले दी, कदापि नहि तोले वाला छी हम व्यक्ति, आ कदापि नहि हम बैक। एखन तऽ सत्ता पार्टी में चलि गेलखिन। सत्ता पार्टी में जाके बचा के नेपाल पार्टी छोड़ के जे छै से एमाले में चलि गेलथि हैं। जी जी, बची के लेल गेल ना। जे हम एहिमे से चलि आयब तऽ हम बचि जायब, हमरा सरकार के अथी हब। तऽ हम कहलियै इनडायरेक्टली हम एस पी साहेब सबसे भेंट के जे ठिकै छ, यदि मेरो पक्षमा आएन भने म पुरै नेपालभरिमा दलितलाई उतार्छु र यसको विरोधमा म आन्दोलन गर्छु। जखन हम ठीक छी तऽ सही छी तऽ हम केना छोड़बै हम? तऽ हम कहली जे हम सही छी, हम जनै छी ने। तऽ हम अपनेके अगर यहाँ से अगर गलतियो रिपोर्ट हमरा अपनेके विधि विज्ञान से पठा दी, तऽ हम हुनको विपक्षी बनाके आ जिला प्रहरीके विपक्षी बनाके हम अपनेके रिट करती ऊँच अदालतमे। आ ओहू से नहि, सर्वोच्च अदालत हम छोड़ैके साहस नहि केने रही। हम कहली, हम कदापि नहि छोड़ि सकै छी। हम गलत नहि केने हम नहि केने छी, तऽ हमरा पूर्ण भरोसा रहै ने। एस पी साहब हमरा पुछलखिन, के छ सर, यसमा कुनै शङ्का छ, तपाईँले गर्नुभएको हो र? हम कहली अपनेके, होइन sir, I am sure about it, म दृढ छु सर, म गरेकै छैन, जहाँ जाओस्। लेकिन हमरा सबके पॉजिटिव एलै रिजल्ट। तब सबके अपनेके देखाइए देलियै, अपनेके प्रमाणो आ गेलै, विधि विज्ञान से आ गेलै। तकर बादमे हुनका पर कार्रवाई भेलै।